नमस्कार, आर एस मैथिली चैनलमे अपनेके स्वागत अछि। आजुक क्लास अछि U G C NET exam दिसम्बर 2009 के प्रीवियस पेपर, जे मैथिलीके लेल प्रश्न पत्र संख्या 2 अछि। एहिमे कुल 50टा बहुविकल्पीय प्रश्नक चर्चा करब हमसभ। पूरा क्लासमे बनल रहब। वी वी आई प्रश्न पत्र अछि। यू सी नेट परीक्षाके क्वालिफाइ करैके लेल प्रश्न पत्र प्रीवियस ईयरके यदि देख लेब तऽ ओहो बहुत अछि। यदि बढ़िआँसँ पूरा प्रीवियस ईयरके क्वेश्चनके तैयारी कऽ ली, अगर फर्स्ट पेपरके तैयारी नहियो रहत तऽ नेट क्वालिफाइ भऽ जायत। यदि जे आर एफ निकालै लए चाहै छी तऽ फर्स्ट पेपर सङ्ग सङ्ग मैथिलीके सेहो तैयारी करऽ पड़त। फर्स्ट पेपरके सेहो ओहि सबमे वीडियो अपलोड अछि वेबसाइटपर, चैनलपर, चैनलपर जाके देख सकै छी। यदि फर्स्ट पेपरमे 25 से 30 क्वेश्चन अगर अटेम्प्ट लऽ लै छी सही सही तऽ जे आर एफ पक्का भेल अछि। तऽ दुनू पेपरके सङ्ग सङ्ग तैयारी करू अगर जे आर एफ निकालऽ चाहै छी तऽ। कारण जे यदि मैथिलीमे तऽ औसत सब विद्यार्थी एके रङ्ग बनबैत अछि, तऽ मैथिलीमे अगर अहाँ बनाइयो देबै बहुत प्रश्न, अगर फर्स्ट पेपरमे कम नम्बर आबि जायत तऽ नेट भऽ सकैए, जे आर एफ नहि भऽ सकत। तऽ दुनू पेपरके सङ्ग सङ्ग तैयारी करी। दुनू पेपरके लेल चैनलपर वीडियो सब उपलब्ध अछि। नम्बर सीरीज सब अछि, ब्लड रिलेशन, डायरेक्शन, एहि सबसँ फेर आगाँ बहुत जे छै डी I के क्वेश्चन सेहो अबैवला अछि चैनलपर। तऽ डी I सँ सेहो 10 अङ्कके लेल 5टा क्वेश्चन पूछल जाइत अछि। एकदम आसान क्वेश्चन रहैत अछि, ओहिमे खाली एवरेज आ परसेंटेज अयबाक चाही, डी I question आसानीसँ बनि जायत। तऽ हमसभ किछु प्रैक्टिस करब एहिपर डी I के लेल सेहो क्वेश्चन सब। तऽ यदि अपने आर एस मैथिली चैनलपर प्रथम बेर छी तऽ चैनलके सब्सक्राइब कऽ ली आ अधिकसँ अधिक लाइक शेयर करी। जते ज्यादा सब्सक्राइब हैत तते ज्यादा ज्यादा वीडियो अपनेके लेल हम उपलब्ध कऽ के लायब। नीकसँ नीक वीडियो सब, नीकसँ नीक सब टॉपिकपर एते जल्दीमे सिलेबस खतम भऽ जायत नेट परीक्षासँ पहिले। तब हमसब देखै छी आगाँ प्रश्न पत्र 2 के मैथिलीके अछि प्रीवियस पेपर। ओहिमे पहिल नम्बर क्वेश्चन देख रहल छी अछि, दू पत्र उपन्यासक उपन्यासकार छथि। दू पत्र उपन्यास अछि, एकर उपन्यासकार भऽ गेला डी उपेंद्र नाथ झा व्यास। दू पत्रक उपन्यासकार भऽ गेला उपेंद्र नाथ झा व्यास। तऽ प्रश्न संख्या 1 के सही आंसर भऽ गेल डी। आगाँ देखब प्रश्न संख्या 2। प्रश्न संख्या 2 मे दीनबंधु झा विनिबंधक लेखक छथि। दीनबंधु झा पर विनिबंध लिखने छथि आनंद मिश्र, ऑप्शन सी। प्रश्न संख्या 2 के सही आंसर भऽ जायत ऑप्शन सी, दीनबंधु झा पर विनिबंध लिखने छथि आनंद मिश्र। आगाँ देखब प्रश्न संख्या 3। प्रश्न संख्या 3 मे अछि, उचित वक्ताक लेखक छथि। उचित वक्ता कथा संग्रह अछि, एहि कथा संग्रह के लेखक भऽ गेला गंगेश गुंजन, ऑप्शन बी। प्रश्न संख्या 3 के सही आंसर भऽ गेल ऑप्शन बी, उचित वक्ताक लेखक भऽ गेला गंगेश गुंजन। प्रश्न संख्या 4 मे अछि, पत्रहीन नग्न गाछक कवि छथि। पत्रहीन नग्न गाछ कविता संग्रह अछि, एकर कवि भऽ गेला वैद्यनाथ मिश्र यात्री, ऑप्शन ए यात्री जी। प्रश्न संख्या 4 के सही आंसर भऽ गेल ए, पत्रहीन नग्न गाछक कवि छथि यात्री जी। गोविन्द झाक नाटक अछि, गोविन्द झाक नाटक अछि बसात, ऑप्शन सी। बसात नाटक अछि, एकर लेखक भऽ गेला गोविन्द झा। आ चीनीक लड्डू, ऑप्शन ए मे अछि चीनीक लड्डू, एहि नाटकके लेखक भऽ गेला ईशनाथ झा। बी मे अछि मनोरथ, मनोरथ नाटकके लेखक भऽ गेला भागनारायण झा। आओर सुन्दर संयोग, डी मे भऽ गेल सुन्दर संयोग, एहि नाटकके लेखक भऽ गेला जीवन झा। तऽ प्रश्न संख्या 5 के सही आंसर भऽ जायत बसात, ऑप्शन सी। आगाँ देखब हमसब प्रश्न संख्या 6, मैथिली महाकाव्यक उद्भव ओ विकासक लेखक छथि। मैथिली महाकाव्यक उद्भव ओ विकास के लेखक भऽ गेला शिवशंकर झा कांत, ऑप्शन डी। मैथिली महाकाव्यक उद्भव ओ विकासक लेखक भऽ गेला शिवशंकर झा कांत। आगाँ भऽ गेल प्रश्न संख्या 7। प्रश्न संख्या 7 में रूसल जमाय कथा लिखने छथि। रूसल जमाय कथा लिखने छथि उपेंद्र नाथ झा व्यास, ऑप्शन बी। रूसल जमाय प्रश्न संख्या 7 के सही आंसर भऽ जायत ऑप्शन बी। रूसल जमाय कथा लेखक भऽ गेला उपेंद्र नाथ झा व्यास। विविधा, ऑप्शन 8, प्रश्न संख्या 8 में अछि विविधा। विविधाक लेखक भऽ गेला ऑप्शन सी में अछि भीमनाथ झा। विविधा भऽ गेल, एकर लेखक भऽ गेला भीमनाथ झा। प्रश्न संख्या 8 के सही आंसर भऽ गेल सी। आगाँ देखै छी प्रश्न संख्या 9। मधुप उपनाम छनि। 9 में पूछि रहल अछि जे मधुप जे छथि किनकर उपनाम छनि। एकर सही आंसर भऽ जायत काशीकांत मिश्र मधुप, ऑप्शन ए। उपनामसँ सेहो दूटा क्वेश्चन कमसँ कम रहबे करैत अछि, तऽ इहोके उपनाम सब सेहो याद रखै। तऽ मधुप भऽ गेल काशीकांत मिश्र मधुप। ऑप्शन बी में अछि चंद्रनाथ मिश्र, चंद्रनाथ मिश्र अमर, हुनकर उपनाम छनि अमर। सुरेंद्र झा, सुरेंद्र झाक उपनाम छनि सुरेंद्र झा सुमन। और कांचीनाथ झा, कांचीनाथ झा उपनाम छनि कांचीनाथ झा किरण। तऽ प्रश्न संख्या 9 के सही आंसर भऽ गेल मधुप उपनाम काशीकांत मिश्र मधुप। प्रश्न संख्या 10 में अछि गद सौरभ। गद सौरभक संपादन कयने छथि। गद सौरभ के संपादन कयने छथि देवेंद्र झा। गद सौरभ के संपादन कयने छथि देवेंद्र झा, ऑप्शन बी। प्रश्न संख्या 10 के सही आंसर भऽ जायत ऑप्शन बी। आगाँ अछि 11। 11 में विभाग सारक संपादन कयने छथि। विभाग सार के संपादन कयने छथि गोविंद झा, ऑप्शन सी। प्रश्न संख्या 11 के सही आंसर भऽ जायत ऑप्शन सी गोविंद झा। आगाँ देखब प्रश्न संख्या 12। प्रश्न संख्या 12 में अछि मिथिला तत्व विमर्शक लेखक छथि। मिथिला तत्व विमर्शक लेखक भऽ गेला परमेश्वर झा, ऑप्शन सी। तऽ प्रश्न संख्या 12 के सही आंसर भऽ जायत सी, मिथिला तत्व विमर्शक लेखक परमेश्वर झा। प्रश्न संख्या 13 में देखब मैथिली नाटक ओ रंगमंचक लेखक छथि। मैथिली नाटक ओ रंगमंच एकर लेखक भऽ गेला प्रेम शंकर सिंह। नाटक से संबंधित विशेष विशेष प्रेम शंकर सिंह के रहै छनि, ओ नाटककार छलाह, नाटक पर हुनकर ज्यादा रचना रहै छनि। तऽ मैथिली नाटक ओ रंगमंचक लेखक छथि प्रेम शंकर सिंह, ऑप्शन डी। आगाँ देखब प्रश्न संख्या 14। प्रश्न संख्या 14 पर प्रबंध संग्रहक लेखक छथि। प्रबंध संग्रह के लेखक भऽ गेला रमानाथ झा, ऑप्शन बी। प्रबंध संग्रह, प्रबंध संग्रहक लेखक भऽ गेला रमानाथ झा, ऑप्शन बी। प्रश्न संख्या 14 के सही आंसर भऽ जायत बी। आगाँ देखब प्रश्न संख्या 15। प्रश्न संख्या 15 में आइ काल्हि परसूक लेखक छथि। आइ काल्हि परसूक लेखक भऽ गेला राजमोहन झा, ऑप्शन सी। प्रश्न संख्या 15 के सही आंसर भऽ जायत ऑप्शन सी राजमोहन झा। आगाँ अछि 16 में दिल्लीसँ प्रकाशित होइत अछि। दिल्लीसँ प्रकाशित होयवला पत्रिका ओहिमे भऽ गेल कोन? अंतिका एहिमे अछि, कारण अंतिका गाजियाबादमे एकटा प्रकाशन अछि। इएह प्रकाशनसँ मैथिली किछु दिन अंतिका नामक पत्रिको प्रकाशित भेल छल, वर्तमानमे बन्द अछि। आ तकर बाद अछि ऑप्शन ए में जखन तखन। जखन तखन पत्रिका अछि, एकर प्रकाशन होइ छल दरभंगासँ। समय साल, समय साल पत्रिकाके पटनासँ, कर्णामृत कोलकातासँ। तऽ एहिके मतलब यदि दिल्लीसँ पूछि रहल अछि तऽ अंतिका भऽ जायत, अंतिका गाजियाबादसँ प्रकाशित होइ छल। अंतिका प्रकाशन जे अछि गाजियाबादमे अछि। तऽ प्रश्न संख्या 16 के सही आंसर भऽ जायत डी। पत्र पत्रिकासँ संबंधित विशेष जानकारीके लेल चैनल पर वीडियो उपलब्ध अछि, जाके पत्र पत्रिका वाला वीडियो देखी। प्रकाशन संपादक, प्रकाशन स्थान सब उपलब्ध अछि। प्रश्न संख्या आगाँ भऽ गेल 17। 17 में हरिमोहन झाक जन्म भेल छलनि। हरिमोहन झाक जन्म भेल छलनि 1908 ईस्वी में, ऑप्शन बी। प्रश्न संख्या 17 के सही आंसर भऽ जायत हरिमोहन झाक जन्म वर्ष भऽ गेल 1908 आ निधन भऽ गेल छलनि हुनकर 1984 ईस्वी में। 1984 ईस्वी में निधन आ जन्म भेल छलनि 1908 ईस्वी में। तऽ प्रश्न संख्या 17 के सही आंसर बी। आगाँ देखब प्रश्न संख्या 18। प्रश्न संख्या 18 में सरोकार, सरोकार पर साहित्य अकादमी पुरस्कार भेटलनि प्रदीप बिहारी के, ऑप्शन सी। सरोकार कथा संग्रह अछि, एहि कथा संग्रह पर प्रदीप बिहारी के 2007 ईस्वी में साहित्य अकादमी पुरस्कार भेट चुकल छनि। प्रश्न संख्या 18 के सही आंसर भऽ जायत ऑप्शन सी। ई देख सकै छी जेना दिसंबर डी से भऽ गेल दिसंबर, पेपर कोड होइ छल मैथिलीके 18 आ 09 से भऽ गेल जे 2009, दिसंबर 2009 के प्रीवियस पेपर अछि। आगाँ देखब प्रश्न संख्या 19। प्रश्न संख्या 19 में देखब घसल अठन्नी कवि छथि। घसल अठन्नी 19 भऽ गेल, 19 में अछि घसल अठन्नी कवि छथि मधुप जी, काशीकांत मिश्र मधुप, ऑप्शन डी। प्रश्न संख्या 20 भऽ गेल, मैथिलीक दैनिक पत्र छल। मैथिलीक जे अछि दैनिक रूपमे प्रकाशित होइवला पत्र पत्रिकामे हमसब देख चुकल छी, तऽ एहिमे भऽ गेल स्वदेश, ऑप्शन बी। मैथिलीक दैनिक प्रकाशित पत्र पत्रिकाके सूची सेहो चैनल पर उपलब्ध अछि, एहिमे देख सकै छी दैनिक, पाक्षिक आ साप्ताहिक वला वीडियो हैत, एहिमे अछि। तऽ हमसब एहिमे पूछि रहल अछि दैनिक पत्र माने प्रत्येक दिन प्रकाशित होइवला मैथिलीक पहिल पत्रिका भेल छल स्वदेश, जकर प्रकाशन दरभंगासँ होइ छल आओर सम्पादक छलाह सुरेंद्र झा सुमन। ऑप्शन ए मे अछि विदेह। विदेह पत्रिका जे अछि पाक्षिक पत्रिका अछि जे ऑनलाइन प्रकाशित होइत अछि, एकर सम्पादक छथि गजेंद्र ठाकुर आ 2008 ईस्वीसँ ओ विदेह जे अछि ऑप्शन ए मे जे विदेह से ऑनलाइन प्रकाशित भऽ रहल अछि पाक्षिक रूपे। ऑप्शन सी मे अछि वैदेही। वैदेही पत्रिका 1950 ईस्वीसँ पाक्षिक रूपे सीतामढ़ीसँ प्रकाशित होइत छल, एकर सम्पादक छलाह सुरेंद्र झा सुमन, सुधांशु शेखर चौधरी, चंद्रनाथ मिश्र अमर इत्यादि। एहिके बाद अछि मैथिली। मैथिली पत्रिका जे शोध पत्रिका अछि जकर प्रकाशन एल एन एम यू दरभंगासँ होइत अछि मैथिली विभागसँ। तऽ भऽ गेल प्रश्न संख्या 20 के सही आंसर बी। आगाँ देखब हमसब प्रश्न संख्या 21। प्रश्न संख्या 21 में अछि मैथिली नामक शोध पत्रिका प्रकाशित होइत अछि। मैथिली नामक शोध पत्रिका L N M U Lalit Narayan Mithila विश्वविद्यालय दरभंगासँ होइत अछि, ऑप्शन सी। मैथिली नामक शोध पत्रिका अछि जकर प्रकाशन एल एन एम यू दरभंगासँ होइत अछि। तिलक माझी भागलपुर विश्वविद्यालयसँ शोधार्थी नामक शोध पत्रिका प्रकाशित होइत अछि। और बी आर अम्बेडकर बिहार विश्वविद्यालयसँ कोसा नामक शोध पत्रिका प्रकाशित होइत अछि। तऽ प्रश्न संख्या 21 के सही आंसर भऽ जायत ऑप्शन सी, मैथिली नामक शोध पत्रिकाके प्रकाशन होइत अछि एल एन एम यू दरभंगासँ, ललित नारायण मिथिला विश्वविद्यालय। प्रश्न संख्या 22 में अछि कर्पूर मंजरीक अनुवादक छथि। कर्पूर मंजरी के अनुवाद केने छथि फूलचंद्र मिश्र रमन, ऑप्शन ए। फूलचंद्र मिश्र रमन कर्पूर मंजरी नाटक के अनुवादक छथि। आ ई कर्पूर मंजरी प्राकृतिक में लिखल अछि, एकर लेखक छथि राजशेखर। मूल लेखक भऽ गेल कर्पूर मंजरी के राजशेखर, एकर अनुवाद केने छथि फूलचंद्र मिश्र रमन। तऽ प्रश्न संख्या 22 के सही आंसर भऽ जायत ए। आगाँ देखब प्रश्न संख्या 23। प्रश्न संख्या 23 में अछि मुद्रा राक्षसक अनुवादक छथि। मुद्रा राक्षसक संस्कृतसँ एहिके मैथिलीमे अनुवाद केने छथि सुधाकर झा शास्त्री, ऑप्शन बी। सुधाकर झा शास्त्री मुद्रा राक्षसक मैथिली अनुवाद केने छथि। आगाँ भऽ गेल प्रश्न संख्या 24। प्रश्न संख्या 24 में कमल नायक छथि। कमल नामक नायक जे अछि कोन उपन्यासमे अछि? तकर आंसर भऽ जायत ऑप्शन सी मधुश्रावणीमे। मधुश्रावणीमे कमल नामक नायक छथि आ मधुश्रावणी उपन्यासक लेखक भऽ गेलाह शैलेन्द्र मोहन झा। आ ऑप्शन ए मे अछि कुमार। कुमार नामक उपन्यासके लेखक भऽ गेलाह उपेंद्र नाथ झा व्यास। और भलमानुष उपन्यासके लेखक भऽ गेलाह योगानंद झा। और दुपत उपन्यासके सेहो लेखक भऽ गेलाह उपेंद्र नाथ झा व्यास। प्रश्न संख्या 24 के सही आंसर भऽ जायत ऑप्शन सी कमल नायक छथि मधुश्रावणीमे। 25मे अछि मैथिली उपन्यासक आलोचनात्मक अध्ययनक लेखक छथि। मैथिली उपन्यासक आलोचनात्मक अध्ययनक लेखक भऽ गेलाह अमरेश पाठक, ऑप्शन डी। प्रश्न संख्या 25 के सही आंसर भऽ जायत ऑप्शन डी मैथिली उपन्यासक आलोचनात्मक अध्ययन के लेखक भऽ गेलाह अमरेश पाठक। आगाँ देखब हमसभ प्रश्न संख्या 26। प्रश्न संख्या 26 में तंत्रनाथ तंत्रनाथ झाक रचना अछि। नाथ के जगह में नाश लिख देने अछि। तंत्रनाथ झाक रचना अछि तऽ एकर भऽ जायत तंत्रनाथ झाक रचना कीचकवध, ऑप्शन बी। कीचकवध महाकाव्य अछि, एकर लेखक भऽ गेला तंत्रनाथ झा। तऽ प्रश्न संख्या 26 के सही आंसर भऽ जायत ऑप्शन बी। तंत्र कीचकवध जे अछि 10 सर्गमे लिखल गेल अछि। ऑप्शन ए में सुभद्रा हरण। सुभद्रा हरण महाकाव्यक लेखक भऽ गेला मुंशी रघुनंदन दास। एहि कुल 13 सर्गमे लिखल गेल अछि। ऑप्शन सी में अछि दत्तवती। दत्तवती खंडकाव्य महाकाव्य अछि, एकर 25 सर्गमे लिखल गेल अछि। एकर लेखक भऽ गेला सुरेंद्र झा सुमन। आ अम्बचरित, अम्बचरित 15 सर्गमे लिखल गेल अछि, एकर लेखक भऽ गेला सीताराम झा। तऽ प्रश्न संख्या 26 के सही आंसर भऽ जायत ऑप्शन बी तंत्रनाथ झाक रचना अछि कीचकवध महाकाव्य। ऑप्शन 7 27। प्रश्न संख्या 27 में देखब सुधांशु शेखर चौधरीक नाटक अछि। सुधांशु शेखर चौधरीक नाटक भऽ जायत पहिल साँझ। पहिल साँझ नाटक के लेखक भऽ गेला Sudhanshu Shekhar Chaudhary, option D. Option A में अछि अंतिम प्रणाम। अंतिम प्रणाम नाटक एकटा अछि, नाटक के लेखक भऽ गेला गोविंद झा। और साम्बती पुनर्जन्म, साम्बती पुनर्जन्म नाटक के लेखक भऽ गेलै जीवन झा। अंतिम प्रणाम के गोविंद झा आ साम्बती पुनर्जन्म के जीवन झा। प्रभावती हरण के भऽ गेला जगत प्रकाश मल्ल। प्रभावती नाटक के लेखक भऽ गेला जगत प्रकाश मल्ल। ओ नेवारी नाटक छल, नेपाल के राजा छलाह जगत प्रकाश मल्ल, ओ लिखने छलाह। तऽ प्रश्न संख्या 27 के सही आंसर पहिल साँझ, ऑप्शन डी। आगाँ देखब प्रश्न संख्या 28। प्रश्न संख्या 28 में अछि योगानंद झाक उपन्यास अछि। योगानंद झाक उपन्यास भऽ जायत भलमानुस, ऑप्शन बी। योगानंद झाक उपन्यास भलमानुस, ऑप्शन बी भऽ गेल। ऑप्शन ए में अछि मरीचिका। मरीचिकाक लेखक उपन्यासक लेखक लेखिका छथि लिली रे। आ ऑप्शन सी में अछि मंत्रपुत्र। मंत्रपुत्र उपन्यासक लेखक भऽ गेला मायानंद मिश्र। आ ऑप्शन डी में अछि आदिकथा। आदिकथा उपन्यासक लेखक भऽ गेला राजकमल। तऽ प्रश्न संख्या 28 के देखलहुँ हमसभ सही आंसर भऽ जायत भलमानुसी। योगानंद झाक उपन्यास अछि भलमानुस। 29 में अछि नवारंभक लेखक छथि। नवारंभ उपन्यास अछि, उपन्यासक लेखक भऽ गेला प्रभास कुमार चौधरी, ऑप्शन डी। प्रश्न संख्या 29 के सही आंसर भऽ जायत ऑप्शन डी। नवारंभ उपन्यासक लेखक भऽ गेला प्रभास कुमार चौधरी। नवारंभ अखन वर्तमानमे एकटा प्रकाशक सेहो अछि जे मधुबनीमे अछि। प्रकाशकके स्थापक छथि, फाउंडर छथि अजीत आजाद जी। नवारंभ प्रकाशन भऽ गेल मधुबनीमे, लेकिन ई नवारंभ उपन्यास अछि, ई उपन्यासक लेखक भऽ गेला प्रभास कुमार चौधरी। प्रश्न संख्या 30। प्रश्न संख्या 30 में अछि श्रृंगारक स्थायी भाव होइत अछि। श्रृंगार के स्थायी भाव भऽ जायत रति। श्रृंगार रस अछि, श्रृंगार रसक स्थायी भाव भऽ जाइत अछि रति। आगाँ भऽ गेल ऑप्शन ए में उत्साह। उत्साह जे अछि वीर रसक स्थायी भाव भऽ गेल। जुगुप्सा, जुगुप्सा भऽ गेल विभत्स रसक स्थायी भाव। और विस्मय भऽ गेल अद्भुत रसक स्थायी भाव। तऽ श्रृंगार में पूछि रहल अछि श्रृंगार रसक स्थायी भाव भऽ जायत रति। रस पर सेहो वीडियो बनि चुकल अछि, प्रत्येक रस के फराक फराक उदाहरण सहित चैनल पर वीडियो उपलब्ध अछि, जाके देख सकै छी। एहिके बाद अछि पलटी पुन पहुँचल पापी पूस में अलंकार अछि, अलंकार से संबंधित अछि। तऽ पूछि रहल अछि पलटी पुन पहुँचल पापी पूस में कोन अलंकार अछि, तऽ भऽ जायत अनुप्रास अलंकार। अलंकार पर सेहो चैनल पर वीडियो उपलब्ध अछि, जाके सम्पूर्ण वीडियो के देख सकै छी पीछा। तऽ भेल एहिमे देखियौ केना अनुप्रास अलंकार हेतै। तऽ अनुप्रास अलंकारके होइत अछि समान शब्दक बार बार जे अछि पुनरावृत्ति। तऽ प शब्द प वर्णके देखियौ, समान वर्णके बार बार पुनरावृत्ति भऽ रहल अइ। प पलटीमे प, पुण्यमे प, पहुँचलमे प, पापीमे प, पुष्पमे प, सभमे समान वर्ण अछि प। ओहि प के बार बार पुनरावृत्ति भऽ रहल अछि, तऽ भऽ जायत अनुप्रास अलंकार। यमक, श्लेष, उत्प्रेक्षा सब अलंकारके वीडियो चैनल पर उपलब्ध अछि, जाके देख ली। आगाँ अछि 32, प्रश्न संख्या 32 भऽ गेल मैथिलीक सन्निवेश संविधानक अनुसूचीमे भेल। मैथिली जे अछि भारतीय संविधानके कोन अनुसूचीमे सम्मिलित कयल गेल अछि? तऽ भऽ जायत 8वीं अनुसूचीमे। 8म अनुसूची जे अछि ऑप्शन सी, तऽ 8म अनुसूचीमे मैथिलीके संविधानमे अथी स्थान देल गेल अछि। और मैथिलीके जे स्थान मिलल 92वें संविधान संशोधन अधिनियम 2003 के तहत। 92वां संविधान संशोधन अधिनियम छल 2003, 3 में अधिनियम बनल और 2004 में जाके ओ पारित भऽ गेल अधिनियम। तो कानूनी रूप से 2004 में मैथिली के 8वीं अनुसूची में स्थान मिल गेल। लेकिन जे अधिनियम बनल छल 92वां संविधान संशोधन के लेल, से अधिनियम छल 2003। आगाँ देखब हमसब प्रश्न संख्या 33। प्रश्न संख्या 33 में विद्यापतिक जन्मभूमि अछि। विद्यापतिक जे अछि जन्मभूमि माने जन्म स्थान कतऽ अछि? तऽ भऽ जायत बिस्फी, ऑप्शन ए। प्रश्न संख्या 33 के सही आंसर ऑप्शन ए बिस्फी। और हुनक निधन भेल छलनि विद्यापति धर्म धाम, विद्यापति धाम में समस्तीपुर में। हुनक निधन स्थान विद्यापति धाम समस्तीपुर में, आ हुनक जन्म भेल छलनि बिस्फी। हुनक जन्मकाल 1352 ईस्वी से 1448 ईस्वी धरि मानल जाइ छनि। तऽ विद्यापतिक जन्मभूमि भऽ गेल ऑप्शन ए बिस्फी। प्रश्न संख्या 33 के सही आंसर ए। आगाँ प्रश्न संख्या 34 में केश छत्ता जकाँ, माथ हत्ता जकाँ, आँखि खत्ता जकाँ, दाँत फाड़े बुझू, ई लिखने छथि। पद्यांश के लेखक भऽ गेला सीताराम झा, ऑप्शन बी। केश छत्ता जकाँ, माथ हत्ता जकाँ, आँखि खत्ता जकाँ, दाँत फाड़े बुझू, ई जे अछि लोक लक्षण में लिखल गेल अछि सीताराम झा द्वारा। आगाँ देखब प्रश्न संख्या 35। प्रश्न संख्या 35 में अछि विदेशज शब्द थिक। देशज विदेशज शब्द पर सेहो वीडियो चैनल पर उपलब्ध अछि। ककरा देशज कहबै, ककरा विदेशज कहबै, कोन तत्सम छै, कोन तद्भव छै, तऽ जाके देख ली। तऽ पूछि रहल अछि विदेशज शब्द थिक, तऽ विदेशज शब्द भऽ गेल लालटेन। विदेशज जते शब्द लगभग लगभग रहैत अछि अधिकसँ अधिक, जाहिमे लगभग इंग्लिशसँ सम्बन्धित शब्द अछि एहिमे, जेना लालटेन, टेन भऽ गेल, एहिमे टीन टेन हो, टेन भऽ जाइत अछि इंग्लिशके शब्द, तऽ भऽ गेल विदेशज। पुत्र भऽ गेल ऑप्शन बी में अछि पुत्र। पुत्र संस्कृतके शब्द अछि, तऽ भऽ गेल तत्सम। आगि, आगि भऽ गेल तद्भव, आगिके तत्सम भऽ जायत अग्नि। जेना कुसियार, कुसियार भऽ गेल तद्भव शब्द। तऽ प्रश्न संख्या 35 के सही आंसर भऽ जायत ऑप्शन सी लालटेन। विदेशज शब्द भऽ गेल लालटेन। 36 में पूछि रहल अछि क वर्णक उच्चारण स्थान। क वर्णक उच्चारण स्थान भऽ जायत कंठ। कवर्ग जे अछि जते तकर उच्चारण भऽ जाइत अछि कंठसँ। ओष्ठ, ओष्ठसँ उच्चारण होइत अछि पवर्गके। मूर्धासँ उच्चारण होइत अछि टवर्गके। आओर तालुसँ उच्चारण होइत अछि चवर्गके। तऽ ओहिमे पूछि रहल अछि क, क वर्णक उच्चारण स्थान होइत अछि कंठ। तऽ प्रश्न संख्या 36 के सही आंसर भऽ जेतै ऑप्शन डी। आगाँ देखब हमसब प्रश्न संख्या 37। प्रश्न संख्या 37 में अछि नव जलधर तर संचरु रे जनु बिजली रे में अलंकार अछि। एहिमे अलंकार भऽ जायत उत्प्रेक्षा अलंकार। नव जलधर तर संचरु रे जनु बिजली रे, एहिमे नायिका के बदन के नव जलधर माने बादलसँ कारी कारी मेघ लागल बादलसँ उत्प्रेक्षा कयने छथि, तऽ भऽ जायत उत्प्रेक्षा अलंकार। नव जलधर तर संचर रे जनु बिजुली रे, तऽ एहिना एहिमे जे जखने कारी कारी बादलमे जे बिजली चमकि उठैत अछि कहुना, तहिना नायिकाके बदनके एहिठाम केने छथि जे हवा पर नायिकाके बदन पर से वस्त्र गिर पड़ै छनि तऽ हुनकर शरीर एहिना चमकि उठै छनि। तऽ भऽ गेल उत्प्रेक्षा अलंकार। नायिकाके बदनके उत्प्रेक्षा केने छथि बिजुलीसँ। तऽ प्रश्न संख्या 37 के सही आंसर भऽ जायत ऑप्शन बी उत्प्रेक्षा। प्रश्न संख्या 38 मे अछि, दिनक दीर्घता, रात्रिक संकोच, पृथ्वीक कर्कशता, रौद्रक तीक्ष्णता, चातकक तृष्णा तृषा, जलाशयक दरिद्रता ई वर्णित अछि। तऽ माने एहि तरहक स्थिति कोन समयमे उत्पन्न होइत अछि? तऽ ग्रीष्म ऋतुमे। आ ई वर्णन कयल गेल अछि वर्णरत्नाकरमे। वर्णरत्नाकरमे वर्णन कयल गेल अछि ग्रीष्म ऋतुक वर्णन। एहिमे अछि दिनक दीर्घता, गर्मी ऋतुमे जे अछि गर्मी ऋतुमे दिन नमहर भऽ जाइत अछि, राति छोट भऽ जाइत अछि, पृथ्वी पर एकदम कर्कश समय भऽ जाइत अछि। तऽ माने एक तरहसँ ग्रीष्म ऋतुके जेहन विशेषता होइ छै एहिके एहि पाँतिमे वर्णन कयल गेल अछि। आ एकर पाँति लेल गेल अछि वर्णरत्नाकरसँ। एकर लेखक छथि ज्योतिरीश्वर। आगाँ देखब हमसभ प्रश्न ऑप्शन ए मे अछि कीर्तिलता। कीर्तिलताके लेखक भऽ गेला विद्यापति, पारिजात हरणके उमापति आओर कर्पूर मंजरीके राजशेखर। आगाँ देखब प्रश्न संख्या 39 मे अछि गंगा जलमे समास अछि। गंगा जलमे भऽ जायत समास तत्पुरुष समास। गंगा आओर जल दुनू मिला के बनल तत्पुरुष समास। प्रश्न संख्या 39 के सही आंसर ऑप्शन सी। आगाँ देखब प्रश्न संख्या 40। प्रश्न संख्या 40 मे अछि मैथिलीक उत्पत्ति भेल अछि। मैथिलीक उत्पत्ति भेल अछि मागधीसँ ऑप्शन डी। मैथिलीक उत्पत्ति भेल अछि मागधीसँ ऑप्शन डी। तऽ प्रश्न संख्या 40 के भऽ गेल डी। 41 मे अछि नानदेवक नानदेव छलाह। तऽ नानदेव जे अछि कोन राजवंशसँ छलाह? तऽ ओहिके ऑप्शन भऽ जायत बी कर्नाट वंशसँ। राजा शिव सिंह ओइनिवार वंशसँ, लक्ष्मीश्वर खंडवाला वंशसँ छलाह आओर नानदेव भऽ गेलाह कर्नाट वंशसँ। आगाँ देखब प्रश्न संख्या 42 मे अछि साहित्य अकादमी पुरस्कार प्राप्त कयने छथि। एहि ऑप्शनमे से के जे छथि एहन व्यक्ति जिनका साहित्य अकादमी पुरस्कार मिलल छनि? तऽ ओ भऽ जायत ऑप्शन बी भीमनाथ झा के विविधा के लेल 1992 ईस्वीमे साहित्य अकादमी पुरस्कार मिल चुकल छनि। विविधा एकटा निबंध संग्रह अछि, एहिके लेल हुनका साहित्य अकादमी पुरस्कार 1992 मे मिलल छनि भीमनाथ झा के। तऽ ऑप्शन बी भऽ जायत 42 के। 43 के देखब हमसभ साहित्य अकादमीसँ अनुवाद पुरस्कार प्राप्त कयने छथि। साहित्य अकादमीसँ अनुवाद पुरस्कार प्राप्त कयने छथि अमरेश पाठक ऑप्शन सी। अमरेश पाठकके तमस उपन्यासके लेल 2000 ईस्वीमे साहित्य अकादमीके अनुवाद पुरस्कार मिल चुकल छनि। ओ हिन्दीसँ मैथिलीमे अनुवाद कयने छथि तमस उपन्यासके, ताहिके लेल हुनका साहित्य अकादमी पुरस्कारके अनुवाद पुरस्कार मिल चुकल छनि। प्रश्न संख्या 43 के सही आंसर भऽ जायत ऑप्शन सी। आगाँ देखब हमसभ प्रश्न संख्या 44। प्रश्न संख्या आगाँ देखब 44। 44 मे से रिक्त स्थानक पूर्ति करू। एहिमे रिक्त स्थानके पूर्ति करैके अछि। सिंहक त्रास महावनमे हरिणीक समान डेरायल छी, ताहिमे भऽ हरिणीक ऑप्शन ए। प्रश्न संख्या 44 के सही आंसर भऽ जायत ऑप्शन ए सिंहक त्रास महावनमे हरिणीक समान डेरायल छी ऑप्शन ए। तऽ आगाँ भऽ गेल प्रश्न संख्या 45। प्रश्न संख्या 45 मे अछि तैयो करऽ चाहै छथि हमरा नचार केहन केहन चानन ठोप कयनिहार ऑप्शन बी। यात्री जी द्वारा लिखल गेल पद अछि। एहिमे पूछि रहल अछि, इहोमे रिक्त स्थानके पूर्ति करैके अछि जे तैयो करऽ चाहैत छथि हमरा नचार केहन केहन चानन ठोप कयनिहार, तऽ ऑप्शन बी भऽ जायत एहिके सही आंसर 45 के। आगाँ देखब हमसभ प्रश्न संख्या 44। 45 भऽ गेल 46। 46 मे देल अछि 46 से लऽ कऽ 50 तक जे एहिमे एकटा गद्यांश देल अछि, गद्यांशके पढ़ि कऽ एहिमे फेर ऑप्शन देल रहत 4टा, एहिके सही ऑप्शनके टिक करैके अछि। जेना देखियौ एहिमे गद्यांशके बनबैके एकटा ट्रिक अछि जे पहिले जे है प्रत्येक प्रश्नके पढ़ि ली, पहिले पूरा प्रश्नके पढ़ि ली पाँचोके, तऽ एहिसँ पता चलि जाइ चलि जायत जे कोन चीजसँ प्रश्न पूछि रहल अछि, कोन कोन चीजसँ सम्बन्धित प्रश्न पूछि रहल अछि। एहिके बाद जे यदि गद्यांश पढ़ब तऽ ईसभ टॉपिक अहाँके बीचमे पॉइंट सब टकरायत तऽ ऑप्शन खोजबामे आसान भऽ जायत। तऽ पहिले ऑफलाइन परीक्षामे लोक पेंसिलसँ एहिके अंडरलाइन कऽ दै छल महत्वपूर्ण पंक्ति सबके, पद सबके, लेकिन ऑनलाइनमे एना नहि कऽ सकै छी। तऽ पहिले सब ऑप्शनके प्रश्नके पढ़ि ली ऑप्शन सहित, एहिके बाद एहि गद्यांशके आबिके पढ़ी। तऽ हमसब देखै छी पहिल प्रश्न की अछि, कोन कोन बेलाक दृश्यक वर्णनक विषयमे कहल गेल अछि? कोन बेलाक दृश्यक वर्णनक विषयमे कहल गेल अछि? प्रश्न संख्या 46मे अछि। फेर आगाँ 47मे, कृषक लोकनि ककर स्वागत करऽमे लागि जाइत छथि? लक्ष्मी, सरस्वती, पार्वती, भगवती। एक बाद ककर स्वरूपक अद्भुत दर्शन होइत अछि? 48मे, ककर स्वरूपक अद्भुत दर्शन होइत अछि? नरवाहन, वृषभ वाहन, घोटक वाहन, गर्द गर्धव वाहन। कोन दिससँ घड़ी घंटाक शब्द सुनबामे अबैछ? तऽ विष्णु मन्दिर, शिव मन्दिर, हनुमान मन्दिर, दुर्गा मन्दिर। आ 50मे अछि, आनन्दानुभवक वर्णन करबामे के समर्थ भऽ सकैत अछि? तऽ एहिमे देखब हमसभ गृहस्थ लोकनि, प्रवासी लोकनि, कृषक लोकनि, भावुक भक्त लोकनि। तब देखै छी गद्यांशमे पहिल प्रश्न 46मे, कोन बेलाक दृश्यक वर्णन विषयमे कहल गेल अछि? तऽ उषा, मध्याह्न, गोधूलि, प्रदोष। तऽ देख रहल छी पहिल पाँतिमे अछि, आहा गो ओहि गोधूलि बेलाक दृश्यक वर्णन के कऽ सकैत अछि? देखियौ ओहिमे पहिले प्रश्न पूछल गेल अछि, गोधूलि बेलाक दृश्यक वर्णन के कऽ सकैत अछि? तऽ पूछने अछि कोन बेलाक वर्णन, तऽ गोधूलि, ऑप्शन ए मे अछि। ऑप्शन सी मे गोधूलि कोन बेलाक दृश्यक वर्णनक विषयमे कहल गेल अछि? तऽ गोधूलिक बेलाक दृश्यक वर्णनके विषयमे कहल गेल अछि। तऽ ऑप्शन पर संख्या 46 के भऽ जायत ऑप्शन सी। आगाँ हमसभ देखब पर संख्या 47, कृषक लोकनि ककर स्वागत करऽमे लागि जाइ छथि? तऽ एहिमे देखब पर संख्या कृषक लोकनि, एहिमे देखू खोजू कृषक लोकनि, पाँतिमे देखब आगाँ अछि, मनहि मन ओहि आनन्दक आस्वादन करैत कृषक लोकनि, देखियौ कृषक लोकनि कति कतिगुण उत्साह के नवांगुत लक्ष्मी की धनलक्ष्मी के आगते स्वागत सत्कार करैमे लागि जाइ छै। कि धनलक्ष्मी एहिमे पूछि रहल अछि धनलक्ष्मीके बारेमे, तऽ प्रश्न संख्या 47मे देखब कृषक लोकनि ककर स्वागत करऽमे लागि जाइ छथि? तऽ भऽ जायत धनलक्ष्मीके स्वागत करैमे आगते से ओसभ लागि जाइ छथि। फेर भेल ककर स्वरूपक अद्भुत दर्शन होइत अछि? 48मे पूछि रहल अछि ककर स्वरूपक अद्भुत दर्शन होइत अछि? तऽ भऽ जायत नरवाइन अछि, नरवाइन सभहिक स्वरूपके स्वरूपक तऽ अद्भुते दर्शन होइत अछि। पूरा अपने लोकनि गद्यांशके पढ़ि ली, एहिके बाद प्रश्नके बनाबी। हम पूरा गद्यांशके पढ़ऽ लागब तऽ बेसी टाइम लागि जायत, तऽ महत्व जाहिठाम ओहिके प्रश्न अछि आंसर अछि से के खाली टिक कऽ रहल छी। नरबाइन सभी नरबाइन सभहिक स्वरूपक तऽ अद्भुते दर्शन होइत अछि, ताहिमे सही आंसर भऽ जायत नरबाइन। प्रश्न संख्या 48मे देल अछि नरवाइन ककर स्वरूपक अद्भुत दर्शन होइत अछि? तऽ नरवाइन। आ 49मे अछि कोन दिससँ घड़ी घंटाक शब्द सुनबामे अबैत अछि? ताहिमे देखू कोन दिससँ घड़ी घंटाके शब्द सुनबामे अबैत अछि? शिव मन्दिर दिससँ घड़ी घंटाक शब्द सुनबामे अबैत अछि। तऽ गद एहि सब प्रश्न की होइ छै सेम टू सेम, अहाँके कोनो विशेष दिमाग लगबैके नहि अछि, जे गद्यांशमे देल रहतै इएह पढ़िके इएह हिसाबसँ इएह ऑप्शन एहिमे मिलत। शिव मन्दिर दिससँ घड़ी घंटाक शब्द सुनबामे अबैत अछि, तऽ एहिमे आसानीसँ 5 नम्बर 5टा क्वेश्चन बनि जायत 10 नम्बरके लेल। एहिमे भऽ जायत ऑप्शन आगाँमे 49मे शिव मन्दिर, शिव मन्दिर ऑप्शन बी मे देल अछि। आनन्दानुभवक वर्णन करबामे समर्थ भऽ सकैत अछि, 50मे पूछि रहल अछि जे आनन्दके अनुभवके वर्णन करबामे सामर्थ्य भऽ सकैत अछि। तऽ आगाँ देखै छी हमसभ, देखू एहिठाम अछि आनन्दानुभवक वर्णन करबामे केओ समर्थ भऽ सकैत अछि। तऽ भऽ गेल एहिके सही आंसर आनन्दानुभव भऽ सकैत अछि। तऽ के भऽ सकैत अछि? तऽ देखियौ कृषक लोकनि, गृहस्थ लोकनि। आगाँ एहिके पद आओर पढ़ऽ पड़त। कि एहि आनन्दानुभवक वर्णन करबामे केओ सामर्थ्य भऽ सकैत अछि। एहि बैखरीमे एकर वर्णन करबाक सामर्थ्य अछि। ई केवल भावुक भक्त लोकनि, भावुक भक्त लोकनि अछि हृदयमे, भावुक भक्त लोकनि। तऽ ऑप्शन देखियौ, ऑप्शन डी मे भावुक भक्त लोकनि देल अछि। तऽ प्रश्न संख्या 50 के सही भऽ जायत डी। 49 के भऽ गेल शिव मंदिर, 48 के भऽ गेल नरवाहन, आओर 47 के भऽ गेल धनलक्ष्मी, आओर 46 के छल गोधूली। तऽ एहि प्रकारे हमसभ आइ 50 प्रश्नके चर्चा केलहुँ। वीडियो नीक लागल हुए तऽ एहिके लाइक आ सब्सक्राइब करी।